रातिमे सुतै लए आँय तखन जे छै से दण्ड पेलैत रहै छै, दण्ड पेलैत रहै छै, भगा दै छै हमरा। रे बड़ खस, एहन बात तू हमरा। एहन बात। से बियाह कऽ के अयलहुँ तहिया से कहिने रही, एक रत्ती नहि हमरा रहैके मोन होइत रहैया। आ तकर बाद जेने से तऽ जेने से जुअनका छौड़ा नहि छकैत रहतै, छक बाजार पारू आदमी तऽ हम घरमे जे अड़ल छी सएह बुझि पड़ै। लो खाइ लए दिअ, लो बजू। लाओ खाइ लए दिअ। पेटमे घा कऽ ले ने, कऽ ले ने घा। खाइ लए लाओ, खाइ लए जो, परस के खोगो कऽ कऽ खोगो। तोरा घर पर कोनो नौकरानी नहि छियौ, तोरा बाप के जन नहि छियौ जे तोरा कऽ के खाइ लए हम देबौ। कहै नहि छी। हे तोरा झरकी के बीमारी छ? आँय, झरकी के बीमारी? झरकी के बीमारी तऽ तोरा धैने छौ। आँय, जे मुँह में दांत नहीं, पेट में यात नहीं, जे बुढ़ारी में घिढारी करे छी रे सारा दुआ। जब तू बूढ़ छलही तऽ बुढ़िया मौगी से कतौ करती रे बियाह? आँय, छैला छबारी या चाही छैला। हाँ तऽ छबारी। माय बाप बाप के किया ले कहला? माय हैं? बाप। बड़ तड़फड़ायल छल बियाह करै लए, बियाह कर लिअ, बियाह कर लिअ, हमरा बेटी के उद्धार कर दिअ, बड़ गरीब छी, हैं, खाइ खाइ लए मरै छी। हमरा बाप के पोता के तऽ नीक नहीं होतै, ओकरा बज्जर गिरतै, ओकरा कोढ़ी फूटि जेतै। हमरा माय के सोरन धऽ लेतै, ओकरा टाँसी फूटि जेतै। नीक नहीं होतै जे अभोगिया हमरा करा देलकै हन बुढ़बा से। आँय, आ जुअन का से से हमरा करैत रहे बियाह तऽ हमहूँ तऽ लट लट छर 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 केने फिरतियै रे। तोरा नसीब में बुढ़बे लिखल छला, बुझलक ना? तऽ बुढ़बा लिखल छला तऽ जवानका कतऽ से हेता? किया ने भाई के कऽ लेने छला जवानका सब किया बियाह? भाई के करब? भाई? किया भाई के करब? अरे my बाप गरीब छले लेकिन इज्जतदार य। गरीब के इज्जत ना, ए, गरीब के इज्जत। इज्जतदार य। बहु बेटी कहते उड़ल फिरे छै, इज्जतदार य। भागल फिरे छै सारा हैं? हुआ। हाँ? जब बियाह कऽ देलक हैं तऽ घर वाला हम ही छियै ना, हम ही ना हैं। जिंदगी में ना, जिंदगी में नहीं तोरा से मानबो हम कहियो ने, से सोच लीहे। एते उपकार कर रहल छियो जे तोरा घर में हम टिकल छियो ताकि दुनिया के लोक में लगो जे नहीं तोर बहु छौ घर में, है ना? ई हम तोरा पर एहसान कर रहल छियो। कभी ई नहीं सोचलियै कि जे हम तोहर बहुत वाला सुख देबो आ चाही एकदम से सियान है तोरा आरती उतारबो, आरती उतारबो एको तऽ बेर। भागि जो ना, भागि जो ना। भागि जो ना। हैं? उधेड़ दो ना ककरो। हाँ, हमरा से जवान काज भेटतो, उधेड़ दो। करबे करबो। आँय। तू टेंशन किया लै छी? टेंशन खोज किया छै लै? खोज। ऐ, कथी के जाहि दिक्कत दिन भेलै? कोनो छौड़ा हाथ लागि गेलौ ताहि दिन बुढ़वा देख लिहे तोरा नाक टिक नहि दुनू काटि के राखि देली तऽ फेर हमर नाम नहि, फेर हमर नाम नहि, तू देखैत रही। तोरा कथी के दिक्कत देने छियै हम? कोनो चीज के दिक्कत देने छियै? आँय, खाय से पिय से स्नो पाउडर कपड़ा लत्ता कोनो चीज से दिक्कत देने छियै? आँय, औरत के जीवन में ना कपड़े लत्ता आ लोले लिपस्टिक आ स्नोए पाउडर सब कुछ नहीं होइ छै। सब कुछ वो नहीं अपना जोड़ी पारी खोजैत रहै छै जे जेहन जुआन हम छी तेहन जुआन हमरा से मिले के चाही। जुआन है रहतै ना? तखन ने। हाँ? काल के पेलैत रहै छै, भगा दै छै हमरा। रे बजर खस, एहन बात तू हमरा- एहन बात करू, बजबै। बजर फत फरवर रे रे सर हे, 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 हुइर देबो, कहि हुइर देलियै देबो। बहुत सब बोले हुइर जकाँ देबो। रह, ए, बुझल ना? ई रे बुझल, हम ओते बूढ़ नहि भागलहुँ हँ, नहीं, ओते नहीं। बूढ़ नहि भागलहुँ तोरा हँ। तऽ जवानी आयल छौ बुढ़ारी। जवानी। तोरा जवानी हे उठल रे छौ जवानी बुढ़ारी, छलै रे तखन बौआ। तोरा से बियाह हैं? केलियौ। बियो, हैं? बियो, सुन तऽ हैं? तोहर खेत कथी लए में- भगा दै तोहर छलै? खेत में मारि नहि भगा ना, हैं? नहि भगा ना। आ नहीं देखी ना। भगा। कथी देखी? कथी देखी रे? तू जे चाहै छी से चलऽ नहि देबो, तू जे चाहै छी से चलऽ नहि देबो, बहु पता चलऽ नहि देबो। गे, शक गे, मे चलऽ रह। आ शरीरे से जवान नहि होइ छै, भीतर मे हँ, ताकत बाप रे, हेबाक बाप रे, चाही, बड़का ताकत। ताकत हेबाक बड़का चाही। ताकत छै सारा हैं? दुआ तै। औकात किछु नहि बस। छलनि माय बाप के आ जवान खोजता। हमरा माय बाप के गे, नाम नहि ले, हमरा माय बाप के नाम गोली ले तऽ साजि कऽ तऽ लोहि जवान का चूड़ बियाह देबो। नहिये टा करतौ। हँ हँ, उधेड़ कऽ जे भागि जेबै ना, हँ, हाँ रे। तखन जे छै ने जते कबड्डी खेला के हेतौ खेलैत रहिया। एहने दिन जरल रहतौ गो दिन बहु जरैत मरलो। रहतौ। एहने दिन जरल रहतौ गो बहु मरलो। आ हमरा काका आइ गे कथी बुझै छी? हम कथी बुझै सुखी छी? नहि रहबौ ना तऽ जवान कोसा कऽ लेबै तऽ सुखी नहि बाप रहबै, रे बाप। बुझली ना? रे चाटि लेतौ फेंक देतौ, चाटि लेतौ फेंक तोरे देतौ। चाट के देखै छी। हाँ। फेंक दै छौ, तोरे चाट के फेंक दै छौ आ भाग गया। बहु बना के रखने छौ, इज्जत देने छियौ। हाँ, गाम के लोग बुझै छै जे घंटी बुढ़वा जे छै बुढ़ारियो में बियाह केलकै तऽ चिकन कनिया। बुढ़ारिया में छौरी से बियाह कऽ के छौरी से बियाह केलकै। छलकै छै। बाप रे बाप, सारा दिन। छौड़ा में कथी रहै छै? हैं? छौड़ा एना में। चश्मा पाउडर करते आत्मा चश्मा लगेते। हाँ हाँ। रे छौड़ा रहते तऽ एकदम से लट लट छट लट छट कने लट फिरबे, करतै। कने फिरबे। तोरा नहि, तोरा एक ठन तोरा नहि। चल चल, हम फुल पैंट शर्ट पहिन लै छौ तोरा नहि- आ दुनू आदमी ना हाथ हाथ कऽ मेला घुमे चलै छी। फेर कहि देलियौ हाथ नहि लगा। हाथ नहि लगा। जखन घर में आउ जखन तोरा कथी लागै छौ? तोरा से मानबो तोरा घर में सुता देबो पजरा लाइक तोरा से नहीं त अथी करबो इज्जत देबो झाँटि देबो झाड़ू से झाँटि देबो झाड़ू से। झाँटे देबो कहलियो बहु छा एकदम बहु जकाँ रह किछु दिन ए, मौका और दै छौ कथी के? आ जखन ततारा लगबौ ना तू हमरा- ततारा जे लगबौ तू हमरा ततारा। एक दिन जे नीक जकाँ ऊपर से नीचा से ततारि देबौ ना एकदम ठीक भऽ सुकुर जायत माना ने त धरबा एके बेर ललेट या टांग देबो सीधे बूढ़ में तू 32 दांत के बनै छै 32 दांत 30 दाँत के कैंसर वाला लकवा वाला खाना चलि एलै से नहि जाए आँय लोक बियाह शादी कथी ला करे ये भौजी के बात यो कला बड़बड़ाइ छी की भेल कुछो सपना अपना देखलियै की ये सपना की देखबै गाँव में हकीकत देखै छियै जखने सुति उठै छियै कि घर में देखै छियै तांडव होइत रहै है गई माय गे घंटी काका देवा कहै छी यौ? हाँ ये ओकरे दिया कहै छियै नहीं आवे नहीं आव रास्ता छोड़ के नहीं आइयो बात करै बौआ छियै इएह बात तऽ हमहूँ कहै छी बुढ़बा के बेटा पुतह छेबे छलै सब दिल्ली में रहै छलै कोन जरूरत छै बुढ़ा के बियाह करे के यौ आँय अरे बियाह केलकै तऽ की भऽ गेलै बूढ़ छलै ओकरा मन केलकै तऽ बियाह केलकै शरीर न बूढ़ होइ है मन थोड़ी ही बूढ़ होइ है हाँ, से आ देखियो शौक से बुढ़वा बियाह केलकै जे कहाँ दूर मौगी बुढ़वा के नहीं गछै है कहे तू बूढ़ छै हम तोरा पर नहीं रहबो तोरा ई करबो तू हमरा से हटल कहाँ दूर जहिया से बियाह केलकै तहिया तक संग में सुतबो परबो नहीं खेले अइयो बौआ कोई सुनै है तऽ नहि हमरा कहै के मतलब मौगी चढ़ चुआना आ बुढ़बा थोड़ा मौगी के मन नहि करै छै बुढ़ा से बजैला ताहिके चलते कछमछ कछमछ करै बुझियो आइए से से होए पति पति होए बूढ़ रहे चाहे जुआन रहे लंगड़ा रहे चाहे लूल्हा रहे कहे ने मेरा जैसा भी है मेरा पति मेरा देवता है आ बूढ़ है पुरान है तो की कहे तो ओकर पति भेलै ने मांग छूने है सेनूर मांग में देने है एकर मंगलसूत्र पहने है बूढ़ रहे चाहे जुआन रहे त आखिर घर वाला ओकर ना ये बौआ घर वाला तऽ हम बुझलियै अहें के जे कोनो बुढ़िया से बियाह कऽ दे तऽ अहाँ रहबै अहाँ ओकरा संगे जेबै घुमै फिरै ला अहाँ गाँव घर में जे अहाँके तऽ मन तऽ जन की छोड़ से बियाह कर छोट छोट करे तकरा से बुझियो किया करबै ने कि रहबै नहि? जेकरा से बियाह कऽ देतै जोड़ी बंधन लगा देतै तेकरे साथे लोक के रहे के चाही चाहे बूढ़ रहे चाहे जवान रहे मोट से रहे तऽ- चाहे पातर रहे कारी रहे चाहे गोर रहे जेकरा से जोड़ी बंधन लग जाइ छै ने तेकरे साथे जिंदगी गुजारे के से चाही तऽ सहिए कहै छै एक बेर जे मांग में सिन्दूर भरि दै छै एक बेर मांग छू दै छै तऽ उएह जिंदगी भर के संग साथी बनि जाइ छै हाँ सातो तऽ सातो कहली जन्म के अहाँके बुढ़वा भेटत ने तऽ ओकरा समझा बुझा देबै आ नहि हेतै तऽ अहाँ तऽ घरमे जाइ छै हम तऽ ओकरा घर अङ्गना नहि जाइ छियै मौगीके अङ्गना तऽ जेबै तऽ ओकरा हमरा तऽ काकिए लगतै ने बुढ़वा भले बूढ़ तऽ हेतै जुआन हमरो सबके तऽ काकिए लगतै सही बात बुढ़ा कहै छी सबके अहाँके ससुर काकिए लगतै लगतै ने तऽ जाके ओकरा समझेबै बुझेबै कहबै की करबै कनि आब जकरा से बियाह भेलै काकी जकरा से भेलै तकरा से जिंदगी गुजर काटू ओकरा हाँ साथे तऽ हम समझा बुझा देबै देबै अगना घर जेबै ने तऽ हाँ। समझाबै जाइ छलै डीलर हियाँ कोई दिन एना में से की हेतै गाँव घर के सोसाइटी गाँव घर के माहौल खराब होतै ओकरा से बियाह करके ओ कहै छै हम तोरा पर नहि रहब फेर दोसर कोई बियाह कऽ के एतै गाँव मे ओ कहतै हम तोरा पर नहि रहब तऽ बेमारी दिन पर दिन पटते जेतै ने हेबे करे की कोई बियाह शादी कऽ के चलि औतै कहतै हम नहि रहबै एमहर तऽ अपन तऽ मौगी के नहि रखबै दिन जमाना खराब होय के तऽ ई तऽ वो अथी भऽ जेतै ने वही ना हाँ। आइ काल्हि के जमाना में लोग नीक चीज नहीं सीखे है लेकिन अधला चीज पहिले सीख जाए दिमाग में हेबे घुस करे जाए की। तऽ एहन बात नहि होइके चाही गाँव समाजमे तऽ भेटत बुढ़बा तऽ ओकरा समझा बुझा देबै आ नहि हमरा भेटतै तऽ हम ओकरा समझा बुझा देबै की अहाँ ठीक है का हमरा जेना है तो काके मिलते ना तऽ हम का मिलते रास्ता पर तऽ रास्ता पर समझा देबै ना तऽ घरे जेबै तऽ घर ही समझा देबै कभी देखै छियै बजर खसौ डिलरबा के 2 दिन 3 दिन से दौड़ै छियै आ बजर खसौ कहै छियै काल्हि हम परसू जाइ छियै देखै ला बटाइत होतै कोटा न दूर आब कोटा उटा नहि देत आब सुनै छियै सरकार पैसे देतै पैसा देता हाँ आब राशन बंद भऽ जेतै आ पैसे देतै महीने महीने गै 2500 माय के गे 3000 माय कहै ये छलै बौआ हे दे दै छलै चाउर गेहूँ न तऽ हम एक महीना आराम से बैठ के खाइ छलियै आ पैसा हाँ। देतै ओहो के खरीद के खेबै ने पैसा के कोई रुपया दै छै 80 रुपया 90 रुपया चावल मिलै छै गे पैसा देत तऽ नीक रहत डीलरवा सब गहूम चाउर दै छै तऽ देखै छलै बेच लै छलै हाँ ये पाइ देत बौआ अपना खाता मे रहत ठीक छै चलै छियै लेट हाँ, भऽ गेल चलै हमरा छी, दिन ठीक है का। एक तऽ घरसँ परेशान रहै छी जन खोजै छी जन नहि भेटैया जे कहितियै कनि माय गे धानमे माय, गे खर भऽ चलै गेल छै दिलरबा निकालि यहाँ लै लए। काका छथिन कहाँ बड़बड़ाइत जाइ छथिन आँय नहि गेल छलियै कनि धान देखै लए हतेक खर भऽ गेल छै जन नहि भेटै छै लोक कहै छै गरीबी आबि गेलै गरीबी आबि गेलै चारिटा जन खोजू तऽ जन तक नहि भेटै आजकल छै। कोन जन मिलतै हम तऽ अपने खोजै छलियै हमर 10 कठवा में ना मोट खर भए गेलै हम कहलियै एकरा कर कमैनी करबा देबै से एको गो नहि मिललै ओहि दिना परसू खुनी गेलै गाँवमे खोजै लए आ कथी करू दवाइ मारि देबै परेश करबा देबै इनके की हँ करबहक कनिया नहि हेतै तऽ अपने हँ दुनू प्राणी मिल कऽ जे छै से कऽ लेबै काकी नीक से रहै छै ने काकी हाँ। हँ हँ बड़ चिकनसँ रहै छै, बड़ चिकनसँ। कोनो चीजके दिक्कत रहतै तखन ने। भगवान कथीके कमी? कथी ला छुपबै छथिन काका? हम ने कोनो जानै छियै गाँव घरमे केकरा घरमे की होइ छै, हम सब बात जानै छियै। आँय, हिन जे छुपबै छथिन कि बड़ा नीकसँ रहै छै, कहाँ बड़ा नीक रहै छै? ओना तऽ चलल जाइ छलियै तऽ एगो ओ जे है जरलहिया काकी से कहै छलै कि घंटी काकाके घरमे एना एना होइ छलैए, झगड़ा लड़ाइ होइ छलै रोज। तऽ हिनका घरमे होबे करै छनि झगड़ा लड़ाइ, तऽ कथी छुपाबै छथिन जे हमरा घरमे कुछो नहि होइ हइ? होतनि केना नहि? जर जुआन से जे बियाह कऽ लेलखिन हँ, आँय, तऽ बाजा बजबे नहि करतनि हिनका घरमे? आँय, बुझि समझ कऽ ने लोक शादी बियाह करै छै। बुढ़ारीमे घिढारी जे केलखिन हँ, बुढ़िया मरि गेलै तऽ की हो गेलै? बेटा पुतहु छलै ने, आँय, तऽ बेटा पुतहुके जरे दिल्लीमे जाकऽ रहिथिन कि हियाँ पर आकऽ बियाह शादी कऽ लेलखिन हँ? गाँव घरके बिगाड़ै छथिन। गाँव घरमे तेनाहिते लोक करे लगतै, सब बुढ़िया मरि बाजि लऽ, बाजि लऽ, जते बाजऽ के छऽ बाजि लऽ। है, हम तऽ टेंशनसँ जे छै ने बूढ़ भऽ गेलहुँ हँ, बुझलऽ ने? है, हमर कते उमर भेला एखन? है, कते उमर भेला? नहि। 50 पूर्वो नहि कयल हँ। 50 तऽ बेसिए कऽ देलखिन। हम तऽ कहै छी हिनका 17 साल भेलै हन। 17 17 साल साल भेलै भेलै। और बियाह कऽ लेथिन। हमर सबके बुढ़बा नहि है, बुढ़िया के मरला कते दिन भए गेलै? दुख सुख काटि कऽ है कि नहि जे दूगो रोटी दै छै अपन खाय, एगो कोनामे पड़ल है। अभी जे हिनका सबके उमर छै से मठ मंदिर पर जाकऽ सीताराम सीताराम करथिन तऽ नीक रहती कह। हे। एहि बुढ़ारीमे जे बियाह कऽ लेलखिन, ई नहि नीक है ने। केकरो बेटी नहि छलै हन, ओकर तऽ जीवन बर्बाद हो गेलै। गरीबेके बेटी छलै तऽ की होतै? कतहु शादी बियाह अपन कऽ दितै, नीक घर दुआरमे अपन रहिती के। लोक की कहै छै, नूने रोटी खाइ छै, अपन मन पसन्दके लड़कासँ बियाह होइ छै तऽ ओकर जिंदगी दोसरे रहै छै। है। आ दहिए चूड़ा मिलतै, भाते दालि मिलतै, मासे मछली मिलतै आ लड़का ओकरा मन पसन्दके नहि मिलतै तऽ ओकर मन केहन होतै? आँय, भगा कऽ अनलियै यऽ, भगा कऽ कि ओकर माय बाप के इच्छा छलै हँ बियाह करऽके, कऽ देलकै। हमरासँ गरीब छलैए, कथीके दिक्कत देने छियै? कथीके दिक्कत देने छियै? खाय लए नहि दै छियै, कपड़ा लत्ता नहि दै छियै, शौक श्रृंगार नहि छै, रुपैआ पैसाके दिक्कत छै? आँय? ओते नहि बोलथिन काका। हमहूँ ओते गाँव घर नहि। में रहै छी आ हमरो सबको जानल बुझल है केना रहै के। बूढ़ छै, बाप बूढ़ माय छै। गरीब छलै, ओकर बाप माय के तऽ आँखि में रतौनी धऽ लेने छलै, टेटर मारि देने छलै। जतऽ सुन्दर बेटी के आइ बुढ़वा बोर से बियाह कऽ देतै हमरा। फेर हे, बार बार बुढ़वा बुढ़वा जे कहल ने, आँय? गै माय, गे माय, तऽ कथी बूढ़ कहै? छियै। अब शेख बच्चन हिनका कहै छै, शेख शेख बच्चन बच्चन छै। छै। आँय, केहन बात कहै छथिन? बूढ़ के बूढ़ नहि कहतै, जुआन के जुआन नहि कहतै, छौरी के छौरी नहि कहतै, मौगी के मौगी नहि कहतै, कथी कहतै? बुढ़िया कहतै? आँय, नीक बात कहै छियनि। हिनका देखा देखी से गामे के बुढ़वा सब बिगड़ि जेतै, सब बियाह करे हँ, लगतै। सब भागि कऽ बियाह कऽ लेतै, सब दूटा चारिटा कऽ लेतै। तऽ जकरामे हुबा रहतै, ताकत रहतै ने, से करबे करतै, बुझल ने? करबे रुपैआ करतै। के अथी पर जोर पर केकरो बेटी के बियाह नहि करबै, केकरो जिंदगी नहि खराब कऽ देबै, हिना सोचथिन। आइ बेचारी जोर जुआन छलै, दोसर समन शादी बियाह करतै, बाल बच्चा हेतै, ओकरो घर परिवार रहतै। बूढ़ सूढ़ से शादी कर ओकरा बाल बच्चा हेतै? ओकर तऽ जिंदगी खराब भऽ गेलै। ओ कते देर हिनका जिंदगी कते चचरी पर जाय छै ने, कचरी खाय के मन हिनका करै छै। तऽ खेबै ने आँय? कचरी? हैं? गैया, जकरा गैया। हुबा रहतै से कचरी नहि खेतै। कचरी कथी है? खोआ मलिदा खेतै। हाँ, खोआ तऽ मलिदा। दाँत हैं? रहबाक चाही, दाँत खोआ रह- मलिदा खाइला, मांस दाँत से खाइला, कथी होइ मछली छै? खाइला। आँत मजबूत रहक चाही। जसना देखै छै हिनका हाथ मजबूत होइ छै। आँत मजबूत ओहने रहक मौगे से चाही। हिनका पर है। हाँ। हम सब जे रहिते ना तऽ लात मारतिया, सोजा निकलि जैतियै। निकलि जेतियै। हाँ। हाँ, उड़ैड़ कऽ चलि जेतियै जबनका संगे। की जा? हाँ। हम तऽ बापे माय के कंठ दबा कऽ मारि दितै, एहन बुढ़बा से मारि बियाह देतियै। करतियै जेहन बोलै जखन छथिन से। जम्हर जाउ तम्हर हम जे छै जाइ छी से- दोसरा के हे, घर के हे, लेल, तमे से अपन कतौ घर वाला तऽ तोरा से 20 साल नमहर छ, 20 साल नमहर छ, तऽ ओ नहि बूढ़ छ। हमर घर ला खाने छट छट करे, छट हम छट खाने करे, छट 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 करे। करे। भग जा कि ने बुढ़ारी में घिढारी करे छै ना कहै छै। माय भऽ कऽ ने हमर गर्दन छोपि लेलही, नहि तऽ की? आँय, लोकके माय देखै छियै जे गरीबो रहै छै ने तऽ गरीबे ताकि कऽ बेटीके जोग जमाए खोजै छै, लेकिन तू एहि बुढ़बा मुनसासँ हमरा बियाह कऽ कऽ हमर जिनगी तबाह करि देलही हन। हँ तऽ तब कथी कथी मानबै गे? कथी मानबै? हँ हँ, बड़ तू काबिल, बड़ तू काबिल। चुप, बेसी अथी नहि कर। एकर अथी बुढ़बाके मुँह कान नहि पसन्द हमरा पड़ैए। आँय, खरिया नहि दूगो दाँत आगूमे छै जखनी की कहियौ, तू माय छी, कहलो नहि जाइए, लाज लगैए। आँय, आ से बुढ़बा मुनसाके मुँहमे दाँत नहि छै, पेटमे हाथ नहि छै, आ छौड़ा जगता बुढ़बा मुनसा शौखे जर जर करैत रहै छै। हँ, तू ही रख ले ने, तू यही तू रह ने बुढ़बा मुनसा लग। कहि देलियै हन, अयबो तऽ हम जे नहि से कऽ देबो सबके ओहिठाम। हमर जिनगी जे बर्बाद कऽ देलहन बुढ़बा से कऽ कऽ से। हँ, तब कथी? भागि जेबे करू, तू देखैत रही। कोइ छौड़ा अगर हमरा मिल गेलो तऽ हम सहीमे भागि जेबो। नाक टीक तोरा सबके कटलो, ओहिसँ हमरा कोन मतलब यऽ? खाली घंटिए बुढ़वा के चर्चा हुई, शौख पता नहीं लागले बियाह घंटिए कलके के। की बुढ़वा के केलकै। हो काका, सुना सुना सुना। की हाल छौ मंगल? गोर लगै छै। खूब आनंद रह, खूब आनंद रह। नीके छ ने? हाँ काका, हम नीक छै, तू नीक छ? हाँ हाँ, हमहूँ नीके छी। की नीक रहबा, अपना दिल के कुबा दिले में मारै छ। हमरा सबटा बात पता है आ जेन्नी जाइ छै तेन्नी खाली तोरे चर्चा होइत रहै जेन्नी जाइ छै जे गलीमे गुजरबै जे घरमे जे गाँवमे मतलब जे जेन्नी से निकलै छै तेन्नी से तोरे खाली चर्चा होइत रहै है हमर हूँ कथी रहो अरे तू बियाह केलह कि काल केलह तू आँय एहि अवस्थामे तऽ तोरा बियाहे नहि करैके चाही आ बियाह केलह तऽ ओहो तोहर कनियाँ एक्सेप्ट नहि करै हौ नहि तऽ हमरा काकी लगतै ई सब बात तऽ बजितो कनि शर्म लगै है लाज लगै है लेकिन आब कहबह नहि तऽ समझबह केना रे बौआ शौखे बियाह नहि केलियै बुझलही ने दिक्कत होइ छल भगवान जे छै से दूटा बेटा देलक दुनू नालायक दुनूटा जे गेल बियाह कऽ देलियै आ परदेश जे गेल कमाइ लए एक बेर फोन नहि करैए काहि कटैत रहै छलहुँ हँ तऽ की करितियै बुढ़िया तऽ तेँ बिदारि कऽ बहुत पहिने चलि गेलै कहलियै बड़ दिक्कत होइए अखन अवस्था अछि हँ तऽ अखन किछु कऽ लै छी आ अवस्था घटि जे जायत तकरा बाद के देखत ओ दिल्ली पंजाबसँ एतै हमरा देखै लए मरल पड़ल रहब कोइ नहि देखत ताहि लऽ कऽ मोन भेल कि बियाह कऽ लै छी एकटा कनिआँ रहत घरमे हँ कमसँ कम ताकि हमरा देख- सुख भेटए हँ। बुढ़ापा के सहारा हुए सहारा हुए। लेकिन जैला भिन्न भेला से भेला बखरा जैल जे सोच के बियाह केला जे हमरा सुख है तऽ सुख कहाँ भेट रहल है तोरा तऽ दुखे भेट रहल है आँय बौआ हम बियाह करऽ नहि चाहै छलहुँ कनिआँके माय बाप बुझक दरवाजाके जे छै से माटि नोचि लेलक कऽ लिअ कऽ लिअ कऽ तऽ लिअ मंगनी में बियाह केलह ने तैं दुआरे दान दहेज लऽ के बियाह करती का तऽ थोड़ी करती का बुझली कि बुढ़बो है तऽ फ्री में बेटी के बियाह के हेतै बेटी तऽ हमरा दूरा पर से चलि जायत आ से बेटी देखा तोरा पुछबे नहि करे है तोरा गछबे नहि करे है हम तऽ कहै छियै कक्का शरीर ने तोरा बूढ़ भऽ गेला मोन थोड़ी बूढ़ भऽ गेला मोन अखनो जुआन आ है। नहि नहि आ दाढ़ी मोछ जे तोहर पाकि गेल है हाँ। तकरा डाई करा ला बुझलह रोजाना एक दिन पर दू दिन पर छिलैत रह कनिको जनमतै ने ओकरा तुरंत छिला नहि तऽ गोदरेज लगा ला बस मोन लगा ला केश सबके एकदम लाल पियर करा ला एकदम हीरो बनि जा आ चाम सब जे घोकचल है हाँ। तकरा प्लास्टिक सर्जरी करा ला एकदम जुआन लगबा यंग देखै छा हीरो सबके फिल्म सबमे 60 बरस के भऽ गेलै सलमान खान अखन तक यंग लगे किया ओ हमेशा चमड़ाके सर्जरी करैत रहै हमेशा ताहिसँ जवान देखबै एकदम जवान भऽ जेबा आ उहे बहु तोरा पूछता सब कुछ तोरा उहे बहु से होता सुख होता बुझला तऽ जवान बनि के रहबा यानी तब ने। गाड़ी- आ ई धोती कुर्ता गमछा पहन के घूमबा तऽ के लाइक करता के छोरी मम्मी पूछता ई खोल के जींस टी शर्ट पहना चश्मा लगाला जूता लगाला टाई बेल्ट लगाला एकदम सीना तान के हीरो नहीं चल यानी गाड़ी पुरान रहा डेंटिंग पेंटिंग कऽ के एकदम से एकदम नया। न्यू बना दहा देखा शोरूम में तोरा बिक जेता कहता रे नहीं नहीं बौआ, ई भेलै पहिने हमरा जे कहने रहिता आँय, तऽ तहिना करा कऽ जैतहुँ बियाह करै लए तऽ उहे पहिले तू हमरा पुछलो हो आ ई सब बात तोरा तऽ कहबो नहि करिते लेकिन कक्का छ तैयो दोस्त नाते हम तोरा ई सब बात कहि रहल छियै मन के बात बौआ बियाह केलियौ आइ तक एको दिन जे छै ने हँ, हम बुझै छियै बुझै शौख लागले छियै रही हमरा पता है सबटा तोरा कनिया देह में भीड़हू नहीं दे है एक जगह सुतबो नहीं करै छदू ना, हमरा ना। सबटा बात पता है लेकिन आब की करबा लाज के बात है ना केकरा कहबा दिल के बात मन के बात केकरा कहबा तें तो मने में रखा ई सब बात केकरो नहीं कहिया बुझला कोन- कोन- लेकिन हम जे कहलियै हमरा बात पर तू ध्यान दहा पूरा एकदम, एकदम। एकदम बढ़िया से जे है हाँ। डेंटिंग पेंटिंग चेहरा के एकदम डिश टाइट में रहा हाँ। ऑटोमेटिक तोरा देखिया उहे कनिया तोरा पसंद करता रखता तोरा मुँह में घी शक्कर बाबू ठीक है, कऽ चलै कऽ छै सेहो काका। देखै छी ठीक ठीक काकी छियै ये काकी कथी करै छथिन कनिया हाँ देखै नहि छियै सौंसे गर्दा उड़ै छै ओकरा कहलियै कनि पानि धऽ कऽ तकर बाद झाड़ू मारि कैला ने गोबर ला कऽ नीप उपलै छथिन नीक लगतै घर अंगना देखै में चू चू करे लगतै सोचे ए, ओहे हम जाइ छियै एक चोट गोबर ला भोटर ला छिछियाइ ला बौआइ ला कोनो मौगी के मुँह चमकतै कोनो मौगी के ठोर चमकतै ताहि खातिर ये काकी बैठत ने एगो बात कहै छिन हिनका हिनके काज से आयल छलै हमरा काजसँ हाँ हमरा कहलनि तऽ कोनो काकी जरूरी छै हिनका जरूरी नहि छै मगर हमरा सबके जरूरी छै ने आँय कारण काका भेटायल छलै हन रस्तामे आ नहि तऽ गाँव घरके लोक सब एतऽ कऽ अबै छै जाइ छै रस्ता पैरा है कातमे आँय कला झगड़ा झुगड़ी करै छथिन आँय आब जे भेलै से तऽ भऽ गेलै 10 बेर बियाह शादी होइ छै बियाह शादी एके बेर होइ छै जे एक बेर माँग छू दै छै ने उएह जन्मो जन्मके पति होइ छै ओकरे संग साथ रहैके होइ छै आँय आ यहाँ जे आब कहबै जे हम नहि रहबै तऽ गाँव जवारके लोक की कहतै आँय गाँव घरके टोला मोहल्लाके लोक सब कहै छै से देखी घंटी काका बियाह कऽ लेलकै आ दिन राति झगड़ा लड़ाइ होइ छै ई सब करै छथिन तऽ नीक लगै छै हिनका अच्छा तऽ अहाँ अयली हन प्रवचन हमरा दै लए आँय हमरा ज्ञान बाँटै लए अयली हन ज्ञान सिखबै लए अयली हन अहाँ कहू जे अहाँके जे माय बाप अगर बुढ़बा सियाँ कऽ देत रहए तऽ अहाँ रहितियै बुढ़बा सियाँ पर आइए कि अहाँ एक औरत छियै एक औरतके दर्द समझि सकै छी कोन मौगीके कोन छौड़ीके नहि मोन होइ छै कि जे हमर सियाँ सुन्दर मिले हट्ठा कट्ठा उल्लूके पट्ठा मिले आँय छौड़ा रहए लट लट छट छट कर कम से कम जेहनो हम अपन छी तेहनो अगर हमर सिया रहिता रहे तऽ आइ हम शानसँ हाथमे हाथ पकड़ि कऽ आ सिया संगे बड़ बाजार जैती घूमै लए, घूमती फिरती, नीक जाइता, हँसती बोलती। आँय जखने ओ बुढ़वा मौसाके देखै छी तऽ हमरा अंगोरा पैसि जाइए। आँय कहू जे बुढ़वा मौसामे हम कखनो जेब खाइ छियै? ये काकी, तऽ इएह बात हम काका के कहलियनि, मारि बात कहलियनि, मारि दुसलियै हँसलियै जे आइ दिन जमाना एहन भऽ गेलै, अहाँ लड़कीके तऽ अथी किस्मत खराब कऽ देलियै बियाह शादी कऽ कऽ। मारि बोलियै अपना जनता जते हमरा बुझेलै तते बुढ़बा के हम कहलियै। ये कथी करथिन? ई हमर सिया नहि खराब केलकै, हमर माय बाप हमर किस्मत के खराब कऽ देलकै। माय बाप गरीबी के कारण अपना बाल बच्चा के ई नहि देखै छै कि जे हमर बेटी कोन जोग छै, ओकरा कोन जोग हम घरवाला कऽ दियै। चलू गरीब अमीर संसार छै, अगर गरीब हमर माय बाप छलै तऽ हमरा गरीबे कऽ दिते रहै, लेकिन हमरा जोड़ी पारी के तऽ करितै जे हम कतहु दोसर बोनो कऽ के खैतियै तऽ हमर आत्मा खुश रहितै जे हमर सिया एहन छै। आइ हम एहि घरमे हम राजे करै छियै, सब चीजसँ सुखे करै छियै, लेकिन हम कखनो खुशी एहि घरमे नहि छी, कखनो खुशी नहि छी। लेकिन माय बापके चीज सोचबाके चाही जे हमरा बाल बच्चाके कमसँ कम जे जोड़ी पारी लगेबै तऽ बाल बच्चाके अनुसार लगेबै, किएकि ओकरा साथ जियै मरैके रहै छै। आ एक दिनके रिश्ता नहि ने होइ छै, जन्मो जन्मके रिश्ता होइ छै, तऽ बाल बच्चासँ पूछैके चाही कि नहि चाही? आब अहें कहियौ जे माय बाप अहाँके जन्म देलक, आँय पोसलक पाललक पढ़ेलक लिखेलक हर चीज केलक, आँय उ माय बाप जाके अहाँके कतौ शादी बियाह कऽ देलक हँ तऽ कुछो बुझे समझ के नहि कयने होतै। आँय कुछो बुझ कऽ नहि करतै, कथी बुझ कऽ करतै? हमरा माय बाप के रुपैआ पैसा नहि रहै, एकरा देखलकै ओहन धन, बुझलकै लड़के ने बूढ़ छै, राजपाट तऽ छै ने, रुपैआ पैसा तऽ छै ने, हमर बेटी सुख करतै ओकर बाप के अरुआ हम सुख करबौ? आँय बाप के अरुआ सुख करबै? हइये काकी, आजकल के जमाना में केहनो घर में बियाह शादी करे छै तऽ 5 लाख 6 लाख 7 लाख रुपैआ मांगे छै, तिलक ऊपर से गाड़ी घोड़ा मांगे छै, सोना मांगे छै। अहाँके माय बाप गरीब छल, नहि छलै बेचारी के ओते औकात देबे के, तऽ जे घर में कऽ देलक आब कथी करबै? एहि घर में रहू, अपन बुझू समझू, घर द्वार अपन समझू बुझू, अपन राजपाट देखू। बुढ़बा के कते दिन के जिंदगी है, पूरा मरि जेतै पूरा राजपाट के मलकिनियो। हाँ हाँ, बेसिया हमरा अथी दै छी ने, हमरा सिखबै पढ़बै छी। अहाँ अपन ज्ञान अहाँ अपने तक राखू, एहन ज्ञान हमरा नहि चाही। अपना जे सिया रहता रहे बुढ़वा तब ने समझ में आता रहे जे बुढ़वा लंग केना लोक बसै छै, केना रसै छै। बुढ़वा मर जेतै टिंगा बिदर का राज लग कहते हम धो चटबै, आँय धो धो चटबै। जब सैया बहु नहि सैया बहु दुनू रहै छै ने जीवित में तऽ दुनिया में भीखो मांगि के खाइ छै तऽ खुशहाली ओकर जिंदगी ओही कटै छै। स्या के बुझलियै अपन कि नहि? जुआन का लेखन मान में तऽ उहे अहाँ के मान अच्छा कब जाओ हमरा बुढ़वा बड़ा हमरा रसिया भाषण बुढ़वा छै। दै लए एलखिन हन, ज्ञान सिखबै लए एलखिन हन। बुढ़वा के जुआनका बनेबै? हाँ टोटला घर के रंग पेंटिंग कऽ देबै तऽ एकदम से छत भऽ जेतै। किया हमरा नहि ज्ञान दै एहि घर अंगना के नीपैत तऽ केना चम नहि, चम नहि, करे लगतै? एहि टाट में हम एकदम से ढलाई कऽ देबै तऽ छत भऽ जेतै। हम अहाँ से अच्छा, झगड़ा लड़ाई नहि करे ले। हमरा झगड़ा कोन जेतै? लड़ाई नहि। गाँव घर में जहाँ सब एना करे छियै, रास्ता पर लोग सब चलते सुनते, गाँव में कोई बेटी के बियाह शादी करते, कोई बेटा के बियाह शादी करते कतौ? नहि नहि, तऽ एगो काम करू ने, अहाँ ये बुढ़वा से कऽ लिअ रहू, हम चल जाइ छी हँसै लेबै। गई में आगे में करबै? हमर माय बाप के जुड़ले पचले तऽ तिलक दे के शान सौ के हमर तिलक बियाह दऽ कऽ शादी कऽ करै देने। अहाँके अपना माय बाप के ने सोचे के चाही जे हमर बेटी जुआन। हाँ तऽ हम जाइ छी टोला लोक के कहै ला, हम जाइ छी गाँव समाज के कहै ला जे हमरा बुढ़वा से कऽ देलक तऽ हमरा जुआन का खोज के कऽ दे। हाँ कोनो सैया डाही बेटवा डाही पुतखो का निपुतरा के जाइ छी हम कहै ला एको बेर? देखियौ, हाँ? केकरो सब बहन- याद हमरा ज्ञान बटै ला, तू बुढ़वा से झगड़ा किया कर छु, बुढ़वा से झगड़ा किया कर छु? करबै ने तऽ की करबै ने तऽ की नीक नहि हेतै? हमरा माय बाप के बज्जर गिर जैतै आ भोग भऽ जेतै जे हमरा बुढ़वा सिया कऽ देलकै। मरबो नहि करै छै बुढ़ौरा, बुढ़ौरा ले हेजो मर की टुनकियो नहि आबै छै जे मरि जेतै रहै, जे बुढ़वा सब पिंड छुटि जैते रहै, जे पिंड छुटि जेतै। सब आबैया हमरा घरमे बेरा बेरी बेरा बेरी ज्ञान बटै लए। हे बुढ़वा के रखि लेन, हे बुढ़वा के एना मनहन, बुढ़वा के ये काकी, तऽ अहाँ कथी समझै छियै? बुढ़बा के छोड़ि कऽ चलि जेबै? हे चलि जेतै तऽ कथी केना चलि जेबै? आँय बियाह शादी कऽ कहितै जे रखने तऽ नीक से, तऽ नीक से तऽ जुआन का छड़ा रखबे ने करतै, तऽ पढ़ब और जुआन का छड़ा दे जुआन का छोरा फटलो नुआ कतौ पर जुआन के छड़ा से बियाह कर लियो, मोटरसाइकिल से कतौ पर ठोक के मारि देत, ओहन से बियाह कर। हम मर जेबै, मर जेबै, लेकिन लोक कहतै ने ओकर सिया एहन छै। आ केनियो काल ओहि सिया संगे घुमबै फिरबै यस करबै तऽ बुझैतै जे हँ हमर जोड़ी पारी के छै। ओहि बुढ़वा मनसा के आँय ई खेरिया जाय के दूगो दाँत निकलल छै बहु पता के मन तऽ बाहरे से झाँटि के भगा दी। ओही दिन जे दिन बराती गेल अहाँके दूरा पर तऽ अहाँ लड़का नहि देखलियै? लड़का देखलियै। देखलियै ने, तखनिये कहितियै गाँव समाज के, ओ गाँव समाज, हम छौरी छियै, हमर माँ बुढ़बा से बियाह करब, हम नहि करबै बुढ़बा से बियाह, हम एकरा पर नहि ई रहबै। भाषा तऽ ना- तखन कैला नहि सोचलियै? सुनू ने। आइ जे अहाँके शादी बियाह कऽ के गाँव में एलियै या अहाँ जे कहै छियै चलि जेबै चलि जेबै, तऽ की एहि बुढ़बे के अथी बेइज्जती होतै? कथी बुढ़बा? अहाँके हेतै तऽ बाप बुढ़बा मायके ने जानै। पगड़ी नहि गिरत? गिरतै तऽ आँय? गिरतै। केहन बेटी ओहन गलती छियै? बाप में कलकै किया? बाप में जे बियाह करऽ लगलै तऽ भीख मांगे तोर के दिते रहे, लेकिन हमरा जोड़ी पारी के दिते। लोक नहि चलऽ दैया आँय? ये कोन काकी, कुकर्म हम नीके केलक? बात अहाँके समझाबै हाँ, हाँ, बुझाबै अहिना छी। सब नीक बात देख, जबान कारा पर पड़ै छै ने तऽ लोक नीक बात सिखबै छै, जब अपना पर पड़ै छै देखै तऽ छथिन नीक बात काका, चलि जाइ छै। कखन से काकी के समझाबै छियनि, बाते नहि नहि बुझै छै आँय ओइसे ने कहै छियन जे कोनो चीज करै छी तऽ बुझि समझ के करी कोनो चीज उमरे पर खा के नीक लगै छै बगैर उमर के नहि नीक लगै छै आइ तऽ कऽ लेलखिन शादी बियाह कचरी पर जाय के समय में कचरी खाय के मन होइ छै बहु पता के कचरी खाय के मन होइ छै हैं, हैं। बाप रे बाप गर्मी देखै गर्मी चाहत ना देखै चाहत ना जे ए, काकी ये हम जबरदस्ती आ कोनो हम एकरा माय बाप के लोभ देलियै हैं लो की कहै छै कनिया मतलब अब कए बेर भगा देलियै कहलियै हम एहि उमरमे बियाह नहि करब नहि करब दस दस आदमीके भेजै छलऽ नाको तऽ? दम कऽ देलक आँय? तऽ हम कहलियै चलऽ भाय कोनो बात नहि छै एकटा बुझबै गरीबके उद्धार भऽ गेलै हमरो आदमीके जरूरी छल तैँ बियाह कऽ लेलियै ए, केना समझबियै तोरा सन सन के बुढ़वा ने अहिना अहिना छिछियाल फिरै छै प्रलोभन देने फिरै छै बुझलिही आ हमरा माय बाप सन के जे चुतिया रहै छै कुत्ता बिला से लोभ में फंसि कऽ अन्न धन देख कऽ ई नहि देखै छै जे ई बुढ़वा जे साँझे टीवी दौड़ कऽ चलि जेतै तऽ भरल जवानी में हमरा बेटी के जिंदगी में कोन आगि लगतै है ने लेकिन सम्पत्ति देख देख कऽ से कऽ दै छै बेटी के आ सैठ दै छै तुरते है अपना तऽ सब सम्पत्ति देख कऽ करै छै हँ सम्पत्ति देख कऽ करै छै देखियौ बेरोजगार सब बियाह नहि करै भइए रहल छै है ये मंगला बौआ ये की कहू आ ये काकी केहन भऽ गेली अहाँ आँय कनिको अहाँके विचार नाम के चीज ने एकरा में कथी खराबी है भले बूढ़ भऽ गेलै लेकिन मन तऽ अखन तक जुआन है ना हाँ, आ बियाह यहाँ से केलक एहि दुआरे कि हमरा सुख है बुढ़ापा के सहारा मिले तऽ अहाँ एकरा सहारा की देबै बेसहारा कऽ रहल छियै एगो काम करू ने बौआ मौसी आर कुमार हैत करा दियौ काका के बियाह। देखियौ अगर हम अपना मौसिया से करती तऽ फेर अहाँ से कथी ला करती करा दी। ओ तऽ अहाँ अपना माय बाप के कहबै ना जे रुपैया के अथी पर बियाह करा देलकै जे रुपैया माय हमर बाप बचल के रहत कहै छियै माय बाप के कोनो छोड़ने छियै माइयो बाप के माय कहै बाप के छै कहै लेकिन एहि बुढ़ौरा लग हम नहि रहि सकै छी अरे कथी भेलै बुढ़वा में कथी नहीं है कथी भेलै कथी भेलै देखियौ ने कथी भेलै मोछ पर देखियौ मुंह में दांत देखियौ एकर मुंह कान देखियौ कनि अरे आँ? दांत पर कखनो नहीं जाइयो देखियौ आ देखियौ अखनो जे है कखनो बुढ़वा हमरा सौंस सबके फोफा छै। सोपारी के फोड़ दे के दांत में करकरा दै है हाँ। फोड़ दै है हमरा से बुझतै तखन नहीं ने नहीं हमरा सुपारी लऽ कऽ टुक बटै के नहि छै सौंसे गाँव में है ना हमरा ई बुढ़वा पर रहैये के नहि यऽ रहैये के नहि ये नहि रहत हाय हँ। चुप न। काका बरागना गांव घर सब घिना देले टोला टपरी में एना करे छथिन त हिनका नीक लगै छै नहीं रहते त जाय देथिन अपन घर द्वार चलि हँ जाय हमहूँ सएह चाहै छी ई सौंसे गाम जे कथी घिने कथी ने माल जाल है जे खुटुर उहे के ने बांध कहै के छी, आ जे जबरदस्ती सुखला तू रखा। बियाह करा से सुखे ने तोरा भेट रहल है। हाँ। पति पत्नी केकरा कहे जाय तक तू बुझबे ने करा त कथी ला करे के करबह हिनका कोनो जथा जमीन नहीं है मर जथा जमीन है का कि जे सेवा पानी करते तेकरा को दे आ बियाह शादी अहाँ कथी ला सब- करते नहीं, नहीं, अहाँ सब नहीं होते एते त कोनो बजै छियै। मंदिर मठ धल ओते पर राम राम करैत रहिया जपत रहिया कम से आइ कम भगवान सुनू के ने, नाम त लैत आइ रहब मंगला बुआ अहाँ जे एते भाषण दै छै इहो कनिया एते भाषण दै छै कोनो चीज आदमी के उमरे पर नीक लगै छै जब ई बियाह करे ला हमर माय बाप पागले रहै ई बियाह करे ला गेलै तकरा सोचैके चाही ने जे कतऽ 15 16 साल के छौड़ी आ कतऽ हम 80 साल के बुढ़बा आँ आ तब ई जे हमरा कहतै सिया बहु भाना अरे त ई बात अहाँ के माय बाप सोचित ना ई नहि सोचतै, हाँ, जे ई बुढ़वा नहि से बियाह सोचतै। कर जे मर्दबा बियाह करतै पैसा से के नहि बचावे के सोचतै। चक्कर में कऽ देलक बियाह एकटा होइ छै बौआ जे लोभ रहै छै बियाह करऽ के हाँ। तऽ रुपैआ पैसा देलक ई लिअ 2 लाख 4 लाख 5 लाख आ ई लड़की से हमरा बियाह बियाह कऽ करा दिअ। दे लोक बेच लेलक किछु खरीद नहि लेलक। बौआ किछु नहि एकटा रुपैआ नहि लेलियै बेटी पैर पकड़ि जलमा में पैर ना पर खसि पुछबे पड़ल नहि करतौ रहै आँय, पुछबे नहि करतौ रहै तऽ हे, लोभ तकै छी तोरा लोभ। नहि रहत ये नहि हाँ, रहत नहीं बोलू बेटी जलवा में अहाँ के माँ बाप के भेज सतो सर आय आ तीरा हाँ, गिरे हमरा में नहि नहीं रहै रहै हाँ, तऽ निकल एहिसँ। हाँ, जा। जा चलि जाओ जाओ। हाँ, गाँव चलिए गाँव जाइए। पूरा घिना नहीं, नहीं, गेल है। अखन जाओ हाँ। चलिए जाइए। अखन जाओ एहिठाम जा, निकल। अखनी जाके हाँ निकल घर से। निकल। माय गे माय तऽ घिना देलकै पूरा गाँव घोड़ा के हाँ? पूरा जाने जाइ छै तनी लोक सब चल जे हमेशा दुर्ची दुर्ची करत रहे हमरा नहि लोक बुझि दूसर पड़ै छै कि बड़का चल निकल जाओ। उपकार करै छथिन हमरा पर जो निकल। उपकार करै जा। छथिन जेबे करबै जो। देखी चिकन से कऽ कऽ जो ना तब सतारि देबो ततारि देबही कियाकि एके पटका मे डर बड़ा अरे जाओ